तो तोरो अंगना में पानि घुसल छलवा हौ? नहि दोस्त रो, हमरा अंगना में तऽ पानि नहि घुसलो बा। बाध में जे छै ने से कनि पानि तऽ छलवा लागि गेल, लेकिन अपना हम अंगना में जे छै से कनिको पानि नहि लगलो है। ओ तहन तू बचल छा तऽ। हँ से बात तऽ छौ, बचल तऽ छियौ हम। तोरा अंगना में जे छौ पानि से पूरा घर में घुसि गेल छौ कि अंगने में पानि छौ? की पूछे छा रो भुल्ला? अरे सार घर में घुस गेलै पानि में, जो माछ मरलो काल्हि रो रो वएह तैर के खेलो माछ, वएह माछ बनलै। की कहै छै, परेशान छी हम काल्हि सँ। रो रो परेशान क्या रो, माछो खाइ छी ना कहै छी परेशान होइ छी? नहीं रो रो सार एहि लए नहि परेशान छियै सार। बाप जे छौ हमर से कहै रो पानि उपछ, रो पानि उपछ, पानि उपछैत उपछैत परेशान छी। आ हमरा तऽ नीक लगै छौ ओहिमे, आ माछ पकड़ऽमे से मजा आबै छौ, से तऽ बुझिते छहिन। लेकिन बाप हमर जे छै कहै नीचा उतरै छी तऽ पानि उपछ, नहि तऽ ऊपर बैस, नीचा उतरै छी तऽ पानि उपछ, नहि तऽ परेशान कऽ कऽ छोड़ने छौ। की कहियौ रो भुल्ला सार, बहुत बहुत माथ खराब। कहियो तऽ होइया कि घर के भागि जाब। की कहले रो, घर से भागि जाओ रहो? तो सर घर से भागू तऽ जीवन कतऽ रहो? तो मैं तो और खून कऽ देतो तोरा रहो। रो सार रो, घर से केना भागि जेबै रो? तोरा की बुझाइ छौ घर से भागि जेबै? सार एते आसान से माय हमरा छोड़त? मैं जो घर कतऽ जाब हम सार? भोजन तू देबही हमरा? हैं नहीं रो रो टुनवा, हमरा कह के से मतलब नहीं छलो है। तू तो हमेशा उल्टे बुझे चाहिए वही चोर नहीं तन। हाँ बुझलियो तोहर की मतलब छलो, हम सब बुझै छियो रो सार। नहीं तन मतलब हमरा बुझबा आबै छै। रो रो एगो बात हम बुझ बिसरिए गेलियो राव। रो बुझल छौ रो? की की रो? हैं किछु बात छौ की रो? हाँ हाँ रो दोस्त, हाँ रो परसू भेलै कि अरे अपन सबके गाम के नहीं छौ बटोहिया, ओकरा भेलै कि हम ओहि दऽ कऽ जाइत रहू ओकरे घर लग दऽ कऽ, आ घर लग दऽ कऽ देखलियौ तऽ एगो मतलब के छलैया, ओकर बेटा छलैया कि नाति छलै कि पोता, हम तऽ चिन्हतो नहि ने छियै रौ, गाममे तऽ ओ सब रहै नहि ने छौ। ओ पटनासँ जे छै से एलैया आ सर अंग्रेजीमे बाजै छल। रौ अंग्रेजीमे बाजै छलैया रौ? दोस्त रौ अंग्रेजीमे बाजै छलैया, बुझलियै? कहै छलै कि तुमको का का क्या जानता है तुम, हमरा पूछै छलै। रे सार अंग्रेजी नहि भेलै रे, ओ हिंदी भेलै। अंग्रेजी में से नहि होइ छै। अंग्रेजी में कहै छै I am mango खाइंग ईटिंग, से भेलै अंग्रेजी, बुझली? ओ अंग्रेजी नहि भेलै। ओ की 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 बजै छलै रे? ओ अंग्रेजी जकाँ लागै छलै सुनऽमे रौ। आँय हम तऽ कहलियै बही चोद टुनुमा के अंग्रेजी अबै, अंग्रेजी स्कूलमे पढ़ल छै। आँय ई छौड़ा के चलि आयल जे बही चोद अंग्रेजीमे बजैया, टुनुमासँ भेंट करबऽ पड़त। आँय रौ हम कहि देलियौ ने सार, ओ अंग्रेजी नहि छै रौ सार, ओ हिंदी छै, हिंदी। आ ओ तू ओ जे छाड़ा के बात करै छै बटोहिया के रे, रे बटोहिया के ओ बेटा नहि छै रे, ओकर पोता छै ओ, बुझलहिन सार? तू गाम में रहै छहिन कहियो? हैं हमहूँ देखने रहियै छाड़ा के, ओ बाजै हिंदी में। हैं दोस्त तू देखलहिन तऽ हमरा कहाँ कहले? एको बेर चर्चा कहाँ केलहिन रे? तोरा चर्चा करबाक चाही ने। नहि नहि, तू तऽ लाट गवर्नर छै ने, ताहि दुआरे तोरा तोरा लग चर्चा करबो ने। तू तऽ लाट गवर्नर भेलै, तोरा लग चर्चा नहि करबो तऽ सारे नहि तन सो ओहो बात तो हमही कहियो तोरा ने सार। तू हमरा खबर कहबै कि हम तोरा खबर कहियो रो? हैं सार अंग्रेजी स्कूल में पढ़ने छी हम, आ उल्टे हमरे तू कहै छै सार। जे जे खबर छौ से तू कहिए, हमरा पहिले पता लागि जाइ छौ, बुझलिन? पहिले पता लगतौ तऽ बुझि जो बात गलत, खत्म भऽ जेबै बात, बुझलिन? तेरा सोचि समझ के बात करे। ठीक छौ दोस्त रो, हमरा तऽ पहिले बुझल रहो, लेकिन छै कि हम बिसरा गेल रहियै ने रो। कनिक घर पर जे छै किछु किछु खाइ छियै ने, पेट नहि ठीक रहै छौ दोस्त, नहि ठीक रहै छै, ताहि दुआरे माथ जे छै ने स्थिर नहि भऽ पाबैया, संतुलन नहि बनै छौ, ताहि दुआरे कनि बिसरा गेल छलहुँ हेँ, बुझलै? तू तऽ बुझिते छे ने रो। ऐं ऐं कहै यार हम सब बुझै छी, सब हम बुझै छी अहाँके गप, बुझलहुँ ने? आइ गेल अहूँके बड़ मन लगैया एहि सबमे। हैं जाउ ने, बतियाउ ने ओकर बेटा संगे। हैं जाउ जाउ जाउ, बेटा ये बटोहिया पोता लग जाउ, वएह वएह काज देत। नहीं नहीं दोस्त, तू गलत बुझि रहल छही रौ। रौ साहब टुनमा, ओकरासँ हम गप नहि करै छलियै रौ। रौ तोरा बुझल नहि छौ की भेलै गाममे? हैं फल्ला छै ने चारू कात, वएह पूछै छलै हमरा वएहके बारेमे। रौ कोन बात रौ? रौ जो मारि लगलियै से वाला बात रौ, जे कप्पा माथ फोड़ि देलकै या सएह बात के बात, सएह वाला बात कहै छी तू ने रौ? हैं हाँ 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 वएह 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 वाला बात। देखलियै ने रे, कहाँ दून की भेलै कि छाड़ा सब मिल कऽ कहाँ दून जे ई जे चुनवा के बेटा नहि छै रे, चुनवा बेटा के तोर पैर हाथ तोड़ि देलकै सब रो। सुनै छियै जे बाजहो भूकऽ के लायक नहि बचलै आब रे। की हेतै आब रो? रो गामके बहुत विचित्र स्थिति भऽ रहल छौ टुनमा, गाम रहऽ वला आब नहि भेलौ आब। नहि भुल्ला, तू गप तऽ ठीक बाजै छें, लेकिन सार मोन छौ जे अपनो सब एक दिन तोड़ने रहियै? मोन छौ कि बिसरा गेलियै? हँ हँ हँ, मोन अछि, लेकिन अपन सबके किछु आओर गप रखने रौ। ई छौड़ाके किछु आओर बात नहि। नव छौड़ा सब छै, नया छौड़ा सब छै, बम्बई दिल्लीसँ आबै छै, के छै के नहि, केकरोसँ मारि कऽ लै छै। अपन सब वाला थोड़ी ने गप छौ रौ। नहि, से तऽ ठीक कहै छै। अपन सब वाला कतऽ छै? ई सब तुलना करतौ हमरा तोरा से रौ? हैं, आइ काल्हि के छौड़ा आबै छै तऽ हमरा देबै जो कहियो रगड़ि पकड़ि देबै, हमरा लग होतै बातो? हँ, ठीक बजै छ तू एकदम, बिल्कुल अहिना बाजैत रह, तखने भलाइ छौ तोहर, बुझलहिन? टुमा टुमा रौ, रौ बाबा रौ, तोहर पाछा रौ। रौ खा, पाछा छौ रौ? बुढ़बा बाबा छौ रौ? हँ रौ, तोहर बुढ़वा बाबा छौ रौ। मेरे में मैं मही चो मैं तो कपाट फोड़ देबो बुढ़वा रौ। हो बुढ़ा, अरे ना केना ना क्या करेगा बाबा? हैं, ना के तू हमरा करै छ हो? तो दिमाग नहीं काज करै छ? रौ, हमरा पूरा दिमाग काज करे, तोरा दिमाग नहि काज करै छौ? हँ, घरमे जे पानि छौ, घरमे पानि के उपजतौ? तोहर बाप की बाबा? हँ। 2 मिनट तू शांत नहीं बैसा दै छ। तही जे बुढ़वा जे छै बहुत बहुत माथ खराब करने रहैया हमरा। बोला तू जो, तू घर जो, तू दोसर दिन हमरा भेट गया। हमरा पहिले घर जा दे एखन, बुझली? हम घर जाइ छौ, फेर भेटबौ, बुझली? फेर गप तप हेतौ। पहिले बुढ़वा रहै छै, माथ पर चढ़ल छौ, हमरा जा दे। तू तू घर जो, फेर फेर गप हेतै यार। ठीक छै, जो तू घर जो। ठीक छै दोस्त, हम जाइ छी घर, हम जाइ छी, ठीक छै। अब तो चलबा कि माथे पर ठाढ़ भेने अब? हैं, चला तू। अब की तो कहै छ कहीं गुरेर कऽ? चलै छियै। बेसी रिंग विरिंग नहि करऽके कोशिश करियौ, बुझलक? नहि देखने हमरा खराब क्यों नहि तऽ हमरा से बेसी खराब, बुझलक ने?